चलऽ रहल छी भोरे 2 महीना भोरे के। मूड खराब कऽ देलियै। ए, मूड खराब तऽ हमरा भऽ गेल, जतऽ जाइ छी ततऽ जे है से हमर काम जे है से नहि बनल। आब ओ काम भाड़ा किया नहि बनतौ तोरा आरके हो? अरे कर्जा भाड़ा उर्जा के- धरि धरि के एकदम शुरू कथी पहिले मूडे भाड़ा देखै छियै खेत पर जाके। ओए, ओए, बाप रे, भने दुनू प्राणी भेट गेलै। ए, आबऽ इधर इधर इधर। अरे की बात है, जाइ छलियै कनि बाध जाइ छलियै हम। बाध जाइ छ तऽ पहिले हमरो ध्यान देबह कि हमरो पर के सीधे बाधे की तोरे घरे जाइ छलियै। कथी लागि भोरे भोरे सवेरे सवेरे? सवेरे सवेरे हमरा काम है तैं जाइ छी। 10,000 रुपैआ लेला से भूलि गेल हन की? तऽ 10,000 लेने छियै तऽ भूलि अरे कहीं भूलि जइयै? कहूँ जइयै, अहाँके पैसा लेने छी तऽ बेईमानी कऽ लेब। केना कहै छी भोरे भोरे कैला जाइ छी? आँय? वएह ला कहै छी। अहाँके कहलथि हँ जे भोरे भोरे कतऽ जाइ छी से अहे बोलू। ओतऽ जाइ छी यहाँ पैसे हाँ। लेला कि हमर बेटा के तबियत खराब है, हमरा पैसा के जरूरी है जे दिअ। पैसा अभी नहि छै, पैसा होइ छै ने तऽ अहाँके व्यवस्था कऽ कऽ देल जायत पैसा, हमसब बिसरि नहि गेल छियै। देखियौ अहाँ देने छियै तऽ अहाँ भूलि जेबै, एक लेकिन हम सप्ताह लेने पहिले छी जा तऽ रही तऽ नहि कहली भूलि सप्ताह जायब। भर के टाइम, तऽ आब बुझलियै? कहिया कहिया देबा अरे बताबऽ? अगिला महीना के टिकट हम बाहर जा रहल छी, तऽ बाहर जाइ छी तऽ भेजब दुनिया तऽ तू अहाँके। बाहर जा चाहे बंगाल जा, ओहिसे हमरा कोन मतलब, हमरा पैसा चाही तऽ चाही। अरे कमेबै तब ने देबऽ पाइ, आब जबरदस्ती करा देबऽ ओतऽ से दऽ देबऽ हम पाइ। आब कहूँ से कर्जा ढूंढ, ककरो से कर्जा- लाभ। आ रोज रोज आ रोज रोज खोदबै तऽ दऽ देबै लऽ कऽ कि हेतै तहने व्यवस्थे कऽ कऽ हम देबै। अगिला से महीना पहिले बाहर जा कहू। रहल छी, आँय? ओतऽ से भेजबै, हम अपना परिवार के भेजबै। खोदबै हमर पैसा तऽ खोदू नहि। अरे तऽ खोदबै तऽ अहाँ तऽ गेल रहियै ओहि दिन, तऽ सप्ताह दिन के नाम कहने रहियै हमही। तऽ सप्ताह तऽ पुरि गेलै। सुनू ने, तऽ सप्ताह पुरि गेलै, लेकिन कि जँ आदमी के नहि होइ छै व्यवस्था तऽ अहूँके ककरो डेट देने हेबै तऽ ककरो फेल होइ छै, से पहिले कहू। तऽ फेल आँय? कते होइ? एक बेर, दू फेल बेर, तीन कतेक बेर, होइ ई 10 छै? 10 बेर फेल होइ है। 10 10 बेर फेल होइ छै, व्यवस्था कऽ कऽ जाइ छथिन बाहर, अहाँके पैसा देल जायत। अच्छा एक बात अहाँके बताउ, ई हिसाब बाहर जाए एकरा ला पैसा रहतै? हम्म? मतलब जेतै तऽ बाहर अहाँके बाहर जायमे एकेटा कते पाइ पाइ छै, लगतै? सुनू ने, बाहर जेथिन तऽ ककरो से हम तऽ हम 1000 कहाँ रुपैआ कहै छी उठा कि दस लेबै। हजार हमरा देबे करू, अखन हम चारिओ 5,000 कऽ के तऽ कम से कम दिअ। 4-5 हजार रहतै अहाँके ओते एके कहाँ बेर से है? पैसा लऽ कऽ दऽ देब यौ, अहाँ किया टेंशन लै छी? अहाँ कहिया देखियौ बेईमानी अहाँ कऽ आरके लेब इएह पैसा? दुआरे से कर्जा कहू नहि दैत पहिले। रहै छलै, घरमे आँय? प्रॉब्लम हमरो चलि बाजै रहल है दिअ। आ फेर कहियो मुँह रहत अहाँ सबके कर्जा हम दै के? जोड़ि जोड़ि के जे है से 2 महीना के बाद हम पैसा देबै। अहाँके नहि देब टेंशन तहन नहि ने लिअ। मुँह नहि रहतै, आ दऽ देब तऽ मुँह किया नहि रहतै? केना से देबै पहिले हम? कहू। अगर आँय? नहि नहि आइ काल्हि आइ काल्हि खेप खेपा करेबै तऽ केना होतै? अरे खेप खेपा कहाँ करबै, डेट चलऽ मतलब रहल छी भोरे 2 महीना भोरे के। मूड खराब कऽ देलियै। ए, मूड खराब तऽ हमरा भऽ गेल, जतऽ जाइ छी ततऽ जे है से हमर काम जे है से नहि बनल। आब ओ काम भाड़ा किया नहि बनतौ तोरा आरके हो? अरे कर्जा भाड़ा उर्जा के- धरि धरि के एकदम सुनू कथी पहिले, मूडे भाड़ा ऑफ कऽ के- देलियै अहाँ। भाड़ा के पैसा लऽ जाइ छलियै जे ओ फेकरी काकी के कहने छलियै ओहि टोला पर के, बुझलियै? तऽ तऽ सएह हुनके बुझियौ लऽ कऽ भाड़ाके जेतै पैसा ने लऽ जाइ छियै लेकिन हमरा आँय? पैसा लए नहि जेबै। तऽ पाँच सए कम पाँच भेल। हजार रुपया के अरे गाड़ी। कहियो 5,000 कम दिअ। तब ने नहि देतै ओ 5,000, ओहो कते कहलियै हम तहन कहलकै देब। आ कते खेत पर से कहलियै हम देखै तब छियै देब। जन छै, जाइ छियै ओन्ने से आ देखै बताउ। तऽ पैसा लऽ कऽ आ चलि जेबै। अहाँ जाइ छी ने बाहर? बुझलियै? पैसा भेज देब, ब्याज के साथ लौटा देब। कहिया देबै? 2 महीना समय दिअ, अगला महीना तऽ देखियौ जाइते भौजी छी। 2 महीना के टाइम ले है, अहूँ बता, छियै। हमहूँ कहि रहल छी, हम दऽ फेर देब 2 पैसा। महीना से अगर एको दिन ज्यादा बुझलियै? भेल तऽ फेर बुझि लिअ आब दुगुना अहाँके तिगुना। नहि होत एक जादा। दिन नहि नागा होइत। आँय? जब अहाँके नहि देब तहन ने अहाँ कुछ भाई, बाजब एक की दिन- करब से सब पहिले दिन तऽ इएह कहू। कहै छै कि आँय? एक दिन नागा होता, एक दिन नागा होता। देखियौ मजबूरी हर आदमी के जा, पास जा, रहै कहाँ छै, जाइ छलहुँ? बुझलियै? फुल एके फुल आदमी के दिमाग पास खराब करै नहि छै हमर। अहाँके कहै छी।